पूर्णियामे लगातार हमरा सब बनल छी आओर संजीव जी हमरा संगे छथि। एकटा बड़का अनाउंसमेंट जे छै से ई केलथि है। एकटा नया टावरके, एकटा नया प्रोजेक्टके सब शुभारंभ करऽ जा रहल छथि आओर ताहिमे 64टा फ्लैट जे छै से एहन हेतै जे जाहि आदमीके सिर्फ पैन कार्ड आओर आधार कार्ड हेतै, जे इनकम टैक्स नहि भरैत हेतै। अर्थात हमसभ जब लोन लै छी, ताहिमे सबसँ पहिल इएह माँग कयल जाइ छै जे अहाँ लग I T return, income tax return अइ कि नहि अइ, कोनो भी चीजके लेल। लेकिन हिनकर कथन छनि जे ओहन 64 गो व्यक्ति जिनका लग I T return नहि होइन आओर ओ आबथि, हुनका हम फ्लैट देबनि। की छै भाई ई परियोजना? ई पेनोरमा इनक्लेव, पेनोरमा सिटीके बगलमे सोसाइटी छै, जे 4 नवम्बरके हमर सारा फॉर्मेलिटी पूरा भए गेलैए। आओर अहाँके माध्यमसँ जते भी दर्शक छै, हुनका हम इएह कहबनि कि जिनका पास घर लेबाक इच्छा होइ छै, पाइ नहि रहै छै, पाइ रहै छै तऽ बैंक लोन नहि दै छै, हमरा पास एतऽ स्कीम निकाललियै। जिनका पास इनकम टैक्स रिटर्न नहि छै, हुनका हम घर देबनि 51,000 रुपैआके बुकिंगपर। 51,000 हुनका अभी नहि लेबै, जब लॉटरीमे हुनकर घर निकलि जेतै, तब हुनका 51,000 रुपैआ हम बैंकमे चेक भेजबै आओर 10,000 रुपैआके मासिक किस्तपर। बाँकी 3,25,000 सब्सिडी भी छै आओर 2 साल तक 10-10 हजार रुपैआ मात्र देनाइ छै। तकर बाद गवर्नमेंटके सब्सिडी भी 3,25,000 छै। रेस्ट 10 लाख रुपैआ हम बैंकसँ लोन करा देबै, जेकि मात्र 5 से 6 हजार रुपैआके इंस्टॉलमेंट हेतै। आओर ओहिमे सबसँ अच्छा बात छै कि बैंक सब्सिडी छै, जे गवर्नमेंट प्रधानमंत्री आवास विकास योजनाके तहत मिल रहल छै। ई बहुत अच्छा मौका छै, लेकिन एहिमे पहले पाओ, पहले आओ पहले पाओ सिस्टम रहतै आ साथमे लॉटरीके। यदि हमरा एक हफ्तामे 64सँ बेसी बुकिंग आबि जाइ छै, फेर हमरा लॉटरी करऽ पड़तै, नहि तऽ फेर 64 आदमीके ही अलॉटमेंट करबै। अच्छा, तऽ एहिमे दूटा चीज। एकटा बड़ा बढ़िआँ, अपने हालांकि शुरुएमे अहाँ कहि देलियै जे सिर्फ ओएह आदमीके चेक अहाँ लेबनि जिनकर लॉटरीमे नाम निकलैत छनि आओर बाँकी जतेक चेक रहतै, ओ वापस। बिल्कुल वापस भए जेतै। आ एहिमे एकटा चीज आओर क्लियर कए दी कि जिनका पास इनकम टैक्स रिटर्न छनि, जिनका पास फोर व्हीलर पहिलेसँ छै या जे बहुत मतलब समृद्ध छथि, सुखी छथि, सम्पन्न छथि, हुनकर लेल ई घर नहि छै। ई सिर्फ आओर सिर्फ एफोर्डेबल हाउस ओहि व्यक्तिके लेल जिनका पास पाइ नहि छै आओर इनकम टैक्स रिटर्न नहि छै, हुनके ई घर देबनि हम। तऽ ई मतलब केहन तरहके ई घर, कते स्क्वायर फीटमे हेतै, एहिमे कएटा की, मतलब 2 BHK छै, 2 RHK छै? डिटेल्स तऽ मार्केटिंग वाला बतेतै, लेकिन ई 2 RK, two room set, kitchen, bathroom, balcony, जे एकटा सोसाइटीमे होइ छै, सारा सुविधा, पार्क, क्लब, मन्दिर, सब चीज रहतै ओहि सोसाइटीके अन्दरमे। आओर वएह सोसाइटीमे 1 करोड़के भी घर बिकतै, जाहिमे हम ई स्कीममे दए रहल छी। ई नहि जे अलग हम कहुना कए कऽ बना देलियै, से बात नहि छै। एहिमे तीन टावरमे 64 फ्लैट छै आओर बहुत अच्छा फ्लैट छै। बहुत बढ़िआँ ढङ्गसँ डिजाइन करलियै, जे पेनोरमा सिटी आओर हाइटमे अहाँ देख रहल छियै, ओहिसँ बेहतर आओर सुन्दर बनि रहल छै। एकर बुकिंग कहियासँ शुरू हेतै आओर जे इच्छुक आदमी छथि, से केना अहाँसँ सम्पर्क करथि? देखियौ, एहिमे सिम्पल तरीका छै। आइसँ बुकिंग स्टार्ट भए रहल छै। हमर कम्पनीके टोल फ्री नम्बरपर फोन कए कऽ, जेकि 7766900815 छै आ 18001202111। फेरसँ हम नम्बर रिपीट कए रहल छी। 18, टोल फ्री नम्बर छै 18001202111। एहिपर अहाँ फोन कए लिअ या फिजिकली आउ, जगह देख लिअ, लोकेशन देख लिअ आओर बुकिंग कऽ लिअ। मतलब ओहिके लेल पूर्णिया आबऽ पड़तनि? नहि, ऑनलाइन भी कए सकै छी, कोइ जरूरी नहि छै पूर्णिया। अहाँ गूगल लोकेशन, अहाँके सेल्सके लोक, एहिपर फोन करबै, अहाँके लोकेशन, वीडियो, ब्रोशर्स, सब चीज अहाँके ऑनलाइन भेज देत। अहाँ पसन्द करू आओर अहाँ घर बुक कराउ। मतलब ई 64 गोटाके देल? सिर्फ 64 आदमीके लेल छै। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलै है संजीव मिश्र, जे क्लियर केलनि हेँ जे सिर्फ 64 गोटाके जे छै से ई फ्लैट देल जेतै। आओर ओहिमे अगर अहाँ इच्छुक छी, अहाँ पूर्णियामे अपन घर चाहै छी, अहाँ लग रिटर्न अगर अहाँ नहि फाइल करै छी, तऽ अहाँ एहिठाम आउ आओर अहाँके जे घर छै से अहाँ बुक करा सकै छी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।